जाय दे जाय दे जाय दे। लोक नहीं कहै छौ, सौंसे गांव के लोग थूक फेंक रहल छै, कोई ने रास्ता हमरा चला दैया। हम जाइते छियै ना, हिनको सबके मन उब गेल छनि त दुनू प्राणी वृद्धाश्रम में चलि जाते, ई सरदुआ के हां सैह करब। पर वाला बुझै छै ओइ दिन से कहिए यौ अपना जे छै लुरि बुद्धि करू जे कमाई खटाई के, जे कखन भै भीन क दे त केना कतौ से हिस्सा पड़ि जायत, कोने पड़ि जायत, केना गुजर जायत से नहि जायत। हम नहि जाय वाला छियै कमाई खटाई वाला। त कमाबै खटाबै त केना होत? हट घड़ी दिन रात खाल देना तू सब। कहुना कहुना my बाबू घर चलबै छथिन। कहुना कहुना घर चलबै। ई रवैया जे रहतो त केना गुजर जेतो? आब त जे छै सही टुटली मरैया में झाँझ वाला घर में कहै छली जे हमर गुजर जेते, आब त हिस्सा भेलो त परता वाला ओन्ने सब अपना हिस्सा पड़ि गेलै, एन्ने सब चचा के हिस्सा पड़ि गेलै। त परे दही परले परे दही। केते दिन दोसर के घर में रहबै आ उ सब जे चलि जेतै त की करबै? रोड पर जबै सिर की ताना ज्यादा नहीं छै। खाली दिन रात खाली कमाय ले केने कमाय ले केने जाइ छै। बैठा बैठा खाय ला कहू, खाय ला कहू, बौआ बौआ ला कहू, बौआ ला कहू। तू मार पीट करबी ठीक है त कह भट हाथी खा। आब देखी ओइ बेर एलो चाचा त कहि के गेलै जे 3 महीना में हमर घर खाली कर देबै, 3 महीना के बदला आब जे छै से 15 दिन बचि गेलै। त कह दही खाली, हम नहीं करबै खाली, हम चाचे में रहबै। त कत रहबी? देखी त चाचा में रहबी। आ बौ के चाचा खूब परासा लगा के खुआता है, लगा के खियत। हैया आइलो ई मर्दवा बड़का एकदम गमछी लगा के धो लै छै आ लगै छै बड़का कुट मारे गेलै हन। दादा बाबू के की कहै छथिन इहो ने बुझै छै ने। तो त बेसी बुझै छहक। मैं जे फोन का काका बाप जे फोन का काका सिखबै पढ़बै छ तै पर कूदै छहक। सुन बात बाजऽ दिया, बीच में नहीं काटू। खूब बाजू। जखन बजै छी तखन बिलाइ जकाँ बीच में बात के काटि दे। यानी अहाँ हमरा नहीं बाजऽ दिअ, बेटा जे छै से पुतहु के नहीं बाजऽ दे त केना घर रहत? 3 महीना पहिले से भाय सब कहलक जे एने हमर हिस्सा पड़लै खाली कऽ दियौ भैया, त लेकिन अहाँ केन कान में ठेकी लगा कते दिन सुतल रहबै? एकटा काज करू, 15 दिन बचल है। एकटा काज करू सार, हम धोती खोलै छी, धोती बुझलियै, अहाँ साड़ी खोलू बुझलियै, ई धोती अहाँ पेन्हुआ जाउ कमाइ लए आ हम साड़ी पेन्ह कऽ घर में रहै छी। रे मर्दावा से हतरे त हम दुनू सास पुतोह हां ज्यादा जे लंबा हम बैसल नै छियै। बेटा त आइ जाय, बेटा बेटा के कहियो ना। है हमरा के कहै छ तू? असगर बुढ़वा मरि जेतै, असगर बुढ़वा मरि जेतै कमाइत कमाइत बुढ़वा मरि जेतै। अच्छा सुन, मरि जेतै एगो 1 लाख आब से पहिले सुन, 15 टा दिन बचले हन आ दुनू बाप बेटा के मिर्चा इन्हत कटकटा के लागल छै त केना रहतै? ई घर आबै त उजाड़ कर फेंक देतै त कतऽ रहबै ग? ये कनिया ई मौगी हमरा किया कहै छै? बेटा के कहू ना, बेटा के बेटा के बिगाड़ के रखले छै। एकरा कहै छै रे बाप त सठिया गेलो, आब त बूढ़ भ गेलै, ओकर दिमाग भसिया गेलै, नहीं बुझै छै। लेकिन मैं त जुआने छौ बुझली ना, मैं जुआने छौ, सब सठिया गेलै। हमरा कमाय ला तू नहीं कह, कलमा हमरा भरि थारी भात दाल तरकारी जे मिले से हमरा खाइ दे। अरे तोरा दुनियादारी भार में जाय रे फुटा रे बन्हा के बेटा में जाय जनता, तोरा जे छै से भरि थारी का खाइ ले देतो पड़ल रहबी। चाचा ई तो घर उजाड़ के फेंक देतो त ई सोचै छी जे कतऽ my बाप आ कतऽ हमर बहू रहतै आ कतऽ हम रहबै। उजारते त तू जान, ओकर टेंशन तो नहीं बा, बुढ़वा के टेंशन हमरा टेंशन हमरा जाय दे। देखिन भलै ने हाँ बड नीक होइ छै एकदम कान पर जे से तू बीड़ी धरा ले आ रोड पर घुमैत रही। माथ पर बैसा के रखने छत ना दुनू परानी बेटा के। ये एकरा कहब त भोगत हमरा त नसीब में कहै छी रोड पर। ए कनिया हम बियाह करल नहीं चाहै छलियै, एकरा करल एकरा करल बेटा के बियाह कर दियौ सुधरि जेतै। सब दिना जे छै से कुमार सब हमरा के छलै जे बूढ़े बूढ़े बुढ़िया जे रोटी पकबैत रहौ आ बेटा के कुमार बाप में ओइठाम से पिनकी दै छनि फोन काका का पिनकी दै छनि। हमरा कहैया हम ही दोषी छियै, हम ही दोषी छियै। आज देखा दै छियै भेंट होइ छै जतऽ करी के बात ओतऽ। यो यो जा बाबू तऽ नुकाले रहै है, मतलब ना अहूँ नुकायल रहै छी। आइ तऽ भेट गेली से बड़ी हमर किस्मत भेल की सही छलै। कोनो बात भेल मतलब पैसा जे लेलियै से बिसरि गेलै, की भेल हमरा? जा हमरा बुझल हमरा बाबू के काम उमला कहै छियै। अच्छा काम उमला कहै छियै, पैसा जे लेने से देबे न करिए, दोसर और कुछ काम से कहू ना। काम करवा के सधा लिया ने सोनिया? काम करवा के एक दूटा पैसा है यार, काम करवा के सधा लिए। ये काम नहीं भेटे बुझलिए, काम नहीं भेटे। आ हमर बाबू काम कहूं कहूं करबो करे त कुछ रुपया आबे घरे में खर्चा भ जाय बुझलिए। आ हमहु देख जे कमाई उमाई नहीं छियै। अहाँ किया ना कमाई छियै से कहू ना पहिले। बाबू पुते नहीं होया त अहाँ की करै छियै? हटा कटा एहन शरीर लगा कखन नहीं कमाई छियै? अखन हम कमाय वाला भेलियै हन, आगे जाके 5 साल बाद कमेबै बुझलिए। ओ अहाँ के छठियार भेला देखै नै छियै मंगला के, त सेहा हवा अहूँ के लागल जाइया ना। सएह बुझू मंगला के त बियाह भ गेलै तैयो ने कमाई, आ हमरा त अभी बियाह नै भेल हन, हम क्या मंगला कमाई के देखौस करब ना त मंगला के बाप त कर्जा नै ककरो धारने छै, अहाँ के बाप त धारने या जखन घर के कोरो खिचब ना आ जमीन लिखाब न तखन बुझबै केहन होइ छै। ओतबा कर्जा ले अहाँ कोरो खींच लेबै नै त की करबै से कहू ने पहिले। अहाँ कमा के जे नै देबै, अहाँ बबुआनी के ने फिरबै, बाप पुते नै हैत। हमरा एते एक ढिक्का हमरा बात नै कहू, छिट्टा पसारि दै छी एके बेर। हमरा बाबू के कहू, अहाँ ढकिया लाथी जे बाबू के कहूगा। बाबू बूढ़ सूढ़ भेल, बरुआ नै भेटै छै, लेकिन अहाँ भेटलै त अहाँ कहब ने। बाबू लेलक त अहाँ नै लेलियै? बाबू लेलक त बाबू ने सधात कि हम सधात? हम अभी कमाइ छियै। बाबू के बेटा अहाँ नै छियै? बाबू के बेटा छै, जहिया कमेबै तहिया सधात। किया नै कमाइ छियै? कमाइ ना कथि बोले हुले खाली एक थारी खाइ ले छियै। खायब नै, हम अपन खाइ छी। काहे खाइ छी? अपन खाइ छी, अपना घर में न खाइ छी, कहाँ घर में खाइ ले जाइ छी? हमरा घर में खाइ ले जाब से खा देब। त किया बजै छी? कर्जा लेलहा देबे नै करै छियै, लिबरी चट ले छी सौंसे लिबरी चट आदमी कहाँ देत या नै देत? हमरा बाबू से फरछा बुझलियै, हमरा नै टोकू, जा ता ठोक दै छी चुटक। अहाँ नै बाबू के बेटा छियै, शरम नै होया करत? जाबे कमेबै बाबू कथि के शरम? कर्जा ले त शरम केन केन त कर्जा लोग ऐश करे बुझलियै? ओतबा कर्जा हम शरम करे। चाटू न पूरा गांव घुम घुम मुरी गायत के चलू, मुरी गायत राते हम चलू। ओकर खा लिया, ओकर खा लिया, जखन चूड़ा हम खायब तखन खायब हम ओइसा आगे जाय खायब लिखा के जा। भगवान ए बेटा सब बेटा रहितौ काका तोरे खोजे छलियै हो। हमर बाबू काम खोजने घुरे है बुझल हक? हां कोनो काम ओ है त हमरा बाबू के दिलाओ न, चाहे कतौ नौकरी उकरी भेटे वहाँ लगा दऽ बुझल हक? आ बैठ के हमर बाबू कते दिन खेते बताब? आ कर्जा तते भऽ गेल हन मत पूछ, जहाँ तहाँ कर्जा वाली सब टोकि दे है, नहीं नीक लगैत रहे है। रे सास कहलकै हम तऽ अपने मरि रहल छी, आँय हम तऽ अपने मरि रहल छी बेटा के लऽ कऽ, आँय कि बेरोजगार बेटा बैसल अछि कोढ़िया भऽ कऽ। ओकरा से बैठे नहि छहक बुझल हँ? कमाइ लए कहबह से कमेतऽ नहि, आ जानि से बैठे नहि छह तऽ ओहिमे के की करतऽ? तोरा तऽ इहो ह कि कर्जा ककरो नहि लेने छह, जे कुछ होइए कमाइ छह खाइ छह जतबा कुछ होइए। हम कर्जा में डूबल छी बुझल हक? तऽ हम जानि कऽ बैसेने छी। नहीं नहीं हम जानि कऽ बेटा के बैसेने जानि के बैसेने कमाइ लए कहबह तऽ किया नहि? देख हम कुमार बार छियै तऽ हम बैस के खेबो करबै तऽ चलतै। अच्छा अच्छा। आ तोहर बेटा तऽ बियाहो कऽ लेलकन। अच्छा तू कुमार बार छै तऽ तू बैस कऽ खेबही, ओकरा बियाह भऽ गेलै हँ तऽ ओ नहि कमेतै तऽ कमाइ। ए इएह आदत हमरा बेटोके शुरुएसँ छलैए। बौआ रे पहिने नौकरी तब छोकरी बुझली ना? हम तऽ पछताइए रहल छी, तू कथी लए पछताइ छै? तऽ पछताइ छ किया? ओहन किया केलहक जे पछताइ छ? पहिले नौकरी तब छोकरी, तऽ पहिले नौकरिये करबै तब बेटा के तब छोकरी जेतै। पहिले नौकरी करबै तकर छोकरी। ताहि दुआरे कहै छै हमरा बाबू के काम दिला उला दऽ बुझल? पैसा होतै तऽ हमरो बियाह कर। अच्छा तोरा बाप के नौकरी कतौ लगवा दियौ, ओ जे कमा कमा कऽ देतौ तऽ भरि ढीर बैस कऽ खेमे, भात दालि तरकारी तरुआ चलिते रहतौ। अखन कनि अभाव है। हम नहि खाउ, तोर बेटा बैठ के खेतऽ से चलतै, आ हम बैठ के खाइ छियै तऽ बड़ खराब। जते छोरा छै ने सबके दिमाग घसक गेल छै। घसकलै हन किया? सबके कमाए वाला एगो उम्र होइ है। हाँ हाँ अभी हमारा आर के कमाए खटा के उम्र नहीं है। नहीं अभी खाए पिए ऐश करे के उम्र है बुझलक? हाँ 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 तब हाँ अहिना ऐश करैत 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 उम्र बीतैत जेतौ तऽ बाद में बाप हमरे हमरे जकाँ जे छै जेना हम बेटा कऽ देलियै ने तेना तोरो बाप विवाह कऽ देतौ। हैं आ तैयो कभी अब नहीं कमायब तखन बाप माथ पर हाथ धऽ। एगो बात कर, अगर तोहर बेटा कमाए, सुना ना, जो ना तोहर बेटा अगर कमाए लगला तऽ हमहूँ कमाए लगलियै, चैलेंजे लगला, धरा के देखा दे नौकरी अपनो बेटा के कनी कम से कम धराब तब बुझबै। पर नून छिड़कै लए आएला। भेंट केला बहुत दिन भऽ गेलै। कनिया अभी अंगने बहारै छियै? बैसत ने। हाँ कनि कहलियै कऽ लै छी। अहाँ सब भेंट केला बहुत दिन भऽ गेल छलै बुझलियै? तऽ कहलियै जे की कहै छै कनि जाकऽ कनिया से भेंट कऽ लै छी। की हालचाल ठीक छै ने? हाँ ठीक छै। एना किया बजै छी मसूर जकाँ? ठीके छै, ठीक नहि छै, ठीके छै। की भेलै? अब जकर मनसा कमेबे नहि करतै ओकर कहै छी जे मौगी चौधराइन केना बनतै? की ई तऽ छेबे करे, मर्दावा कमाइ छै तखने मौगी गिरथाइन बनै छै, ई तऽ सब बुझै दीदी। हिनका तऽ बुझले कि हमरा ससुर के दुनू भाई में बंटवारा भऽ गेलै। की घर छोटके चाचा में पड़ि गेलै। ई घर छोटका चाचा में पड़ल है तऽ अहाँ सबके वएह ने दिक्कत छै। कहै छी जे रात खाइ छी दिन ना झकै छी, घर कतऽ से बान्हबै? मर्दावा कमाइ जैतियै तऽ नहि होइतियै। कमेतै नहि तऽ कतऽ से घर बान्हतै? अनका घर में कते दिन रहबै से कहू? घूम फिर के अबै छै, भर थारी खाइ छै, चलि जाइ छै। हम किछु कहबै तऽ हमरा मारा राहुल फेटै छै, बुढ़बा के बाते बाते लोकि दै छै, आ बुढ़िया के तऽ कोनो बाते नहि छै। देखियौ तऽ दूरा पर वाला जमीन अहाँके भेल। देखियौ तब तऽ ओतऽ घर बनाबऽ पड़त, घर बान्हऽ पड़तै ने। आ दिन नहि छै, ओ बेटी के बियाह करऽ अबै छै। अच्छा तब तऽ रहैयो ने देतै घर में, तहन अहाँके व्यवस्था करऽ पड़त। कतौ से नहि करबै व्यवस्था तऽ कमाओ चलि जैतियै तऽ सोचतियै कि जे बुढ़वा बुढ़िया किछु दिन रहितियै अपन दियादनी। हां इहो कहितियै न हम नहिरा चलि जैतियै। अरे इहो कहितियै न जे बेटा गेल, मने कहितथिन जे बेटा गेलै हमर कमाइ लए, किछु दिन आरो रह दे, तो चलि गेल नहिरा, कनी दिन हमरा रह दिअ, हम अपने बना लेब तखन की कहै छै। लेकिन एते देखतै बेटा, एते छिछियाइत देखतै आ बुढ़बो एते रहतै तऽ कोनो अपना घर में कते दिन रह कोइ नहि रह देतै। पर पटीदार दुनिया में बान्हल घर में तऽ अपन घर में एक दिन तऽ रहैए नहि दै छै, आ सब दिन ककरा के रह देतै से पहिले हमरा हे मतलब इतना हमरा शौक सिंगार के चीज ला सोचे पड़ैया। देखियो उ तऽ बुढ़वा बुढ़िया के पेट में पैसल छी दीदी, जे हमरा कहै छी जे 5 ओरी भीतर जाइ छी हम, तऽ कनी बुझा समझा के केला न कहै छियै जे बुझै छै ने से दिन गुजर कते दिन तक अखन बियाह भेला धिया पुता होत से भिन भिन औज भऽ गेला तऽ कतऽ से की करबै, कमेबै जे नहि तऽ कहाँ से खेबै से पहिले कहू। सोलहो सिंगार बत्ती सब कतऽ से होतै? लोक कहिया हमरा की करियै नहि करियै से न छोड़ के जाइत बनैया न हमरा एतऽ रहैत बनैया। तऽ चलि जेबै कतऽ, कए दिन नहिरा में रहबै से पहिले कहू। माय बाप के कते दिन के आशा, यही घर के आशा। हुनका बुझा समझा के कहियो, बुझलियै की करबै ला घर वाला तऽ उएह होत न कि दोसर बुझा वाला है दीदी, हमरा नहि बुझाइए बुझतै बुझतै केना होतै से कहू पहिले। चाय कनिया नहि पीबै, अहीं सब भेंट करै ला बहुत, अहाँ तऽ जेबो नहि करै छी कहियो हमरा घरे, बुझलियै? जायब तऽ कनी हमरो सबके मन दोसर रंग भऽ जायत, एहि दुआरे अहाँ घरे आयल छली। भेटथिन न तऽ कहबै बुझा समझा के जे बौआ यौ किया न जाइ छियै कमाइ लए, से जाउ ने कमाइ लए, कहबै कहबै नहि से कहू। हाँ तोरा पर तऽ हमरा की कहिया अखन, शादी बियाह भेल आ बच्चो होय वाला होता आ तू जे बैठ के खाइ छक, इएह देखाव से हमर बाबू कमाइ लए नहि जाइ है। कहे मंगला एहन है जे बैठले रहे है, मंगला के बाप है से बैठले रहे है, तऽ हम किया कमाओ? तोहर बाबू हमर तुरिया हो। अरे तुरिया वाला बात नहीं, देखाव हमर देखाव किया करै हो? उ बूढ़ पुरान भेलै, बूढ़ बुजुर्ग भेलै, तो हमर परतर उ नहीं कह सकै, हम ओकर परतर कह सकै छी। देखाव वाला बात नहीं है, बुझलहक? मतलब उम्र के इमेज नहीं चले है जना नहीं कमा छ। आ हम तो बुझते छ कि हम नहीं कमाइ छी तऽ तोरा से कहियो गेल रुपया पैसा मांगे, तोरा से खाना पानी गेल? हम कहलियै कि हमर पैसा, हमरा से पैसा मांगे, तऽ फेर तू किया कहै छी जे नहीं कमाइ? हम नहीं कमाइ छी, नहीं कमाइ छी, अपन बैठ के खाइ छी, बाप माय पर खाइ छी। तो सएह बुझ, बाप माय पर तू खाइ छहक तऽ हमहूँ चाहबै ने कि बाप माय पर खा। तऽ खो ने, तोरा कोइ मना हमर बाप कमेबे नहि करतै तऽ कहाँ से खेबै? तऽ नहीं कमेतौ तू अपने कमा, बाप के खियाही कमा के। हम किया कमेबै? तऽ फेर सब आदमी बैठ के खो, जमीन बेच के। बड़ा खराब कर रहल छौ तू, कमेबह जमीन बेच के खो, घर नहि होतै घर बेच ले, फुटपाथ पर रख। तोरे जगह के जमीन बेच के अन्नी कह लाब, अन्नी कह लाब। एक तऽ चचा में बंटवारा भेल हन, ओ तऽ जमीन हेबे नै हा बाप के, बटेला हन एतबा ये जमीन है ओएह के बेच, एतने मत लेकरे बेचबे ओकरे खेबे जिंदगी। तोरा कथि ला फटै हो? फटतै नै तऽ है एहन भऽ गेल। खाइ छी अपन अजान जाहे तोहर। आ देख इएह कारण हम बियाह करे से डराइ छी। हमर बाबू कहे बियाह कऽ देबो, हम कमेबे नहि करै छी तऽ खिएबे कतऽ? तोरा जगह के बियाह कऽ के घर वाली के रखने बियाह होतो, बियाह हो नहि होतो। मुँह पहिले देखले ने एना में, मुँह पहिले देख लिया सकल सूरत, तकर बाद हमरा कोन सुंदर है, सुंदर कथि कहल है? हमरा मुँह पर तऽ हजारों मरे है। बच्चा भगवान जुलुम भेलै हमरा सनक बेटा करिया के कोने दिया। काकी की कतऽ बाँस नेने भागल जाइ छथिन? कतऽ घर जाइ छै, कतऽ जेबै जरना लऽ कऽ घर जाइ छथिन? देखथुन हिनके घरे गेल छलियै, बुझलखिन? कथी लए? तऽ हिनके खोजै लए गेल छलियनि तऽ कनिया मिललै तऽ छेबे नहि केलखिन, हैया बाँस लऽ कऽ जाइ जरना लऽ कऽ जाइ छथिन। कोनो काम? बुझलखिन काम तऽ छलै, लेकिन की कहियै मोने तऽ भरि गेल काम सुनि बात सुनि कऽ। से कहत पहिले कनिया कहलक जे भिन भिनौजी भऽ गेलै हन, बुझलखिन? हुनका बेटीके बियाह छै आ मंगला बौआ नहि कमाइ छनि नहि खटाइ छनि आ घरो कहाँ दिन हुनकेमे पड़ि गेलै हन से कहत। की करबै, ओते समझाबै छै नहि समझाबै छै। आयल छलै हमर दियोर तऽ बँटवारा आर भऽ कऽ ओ चलि गेलै आ कहलकै रे ये भौजी ओन्नेसँ हमर हिसाब पड़ि गेलै हमरा दियोरमे। हमर दियादनी आर सब कहै गेलै आब ओकर बेटीके बियाह छियै तऽ आबि रहल छै। 3 महीना पहिले जे छै से दऽ कऽ गेल रहै, सब देखलियै सौंसे गाँवके पंचायती बैठले रहै, ओहिमे सब फैसला भेलै। आंगुर गिरलै तऽ ओन्नेसँ भऽ गेलै हमरा दियोरके आ एन्नेसँ हमर जे छै से हिस्सा भेलै। ओहि दिनसँ अपना घरवलाके अपना बेटाके हाँ आंगुर गिरलै जे ओन्नेसँ ओकर भेलै। अंकुर भेलै, अंकुर अंकुर कहथुन या अंकुर भेलै, आंगुर भेलै, सब एके भेलै, बुझलियै? आ तकर बाद जे छै से ओहि दिनसँ अपना बेटोके कहै छियै, अपना घरोवलाके कहै छियै यौ अपना घर दुआर बना लिअ, कोनो व्यवस्था। ई कोइ फिट्टा हमर बेटा करिया नहि सुनै छै, कहै छै हमरा खाली खैने से मतलब छै, नहि तऽ हम चच्चे मे रहबै। आ मर्दाबा से नहि बुझै। कनिया तऽ एते तक कहलकन जे की कहै छै हमहूँ नहि, हम नहिरा चलि जैतियै, ई जे कमाइ लए चलि जैतै तऽ बुढ़वा बुढ़ियाके कहितै जे मतलब रहऽ दै लए 2 महीना 3 महीना आ फेर कमैतै तऽ घर बना लेतै। से पहिले की करतै? दोसर के भैयारी देखै छै 10 दिन मे बँटवारा होइ छै तुरंत खाली कऽ छै। 3 महीना देलकै, आब कते पता नहि 15 दिन बचलै हन, आब की हेतै की। कहलहुँ की अगर कतौ भेटत हमर बेटा चाहे हमर सैं तऽ कनि समझेबै। केना नहि समझेबै केहन बात हिनकर दुख हमर दुख हमर दुख हिनकर दुख से पहिले घर के लीला कहै छै सुनली हन त मन पूर छोट भ गेला लेकिन की करू से अपन घर के घटी पर घसी केकरा कहू ओहे ने हमरा सबके घर अछि जे रह दे जेकरा ए उपाय ने सब हमरा दू से कमाई किया नहीं छी कमाई किया नहीं छी जेना ओकरे दादा बाप के खाइ छै बैठ के तेनाहिते लगैत रहै। कहाँ गेलियै? लाउ ना खाना लाउ ना भूख लागल है पेट में जेना बुझा चूहा दौड़ै। भूख लागल है? हाँ लाउ ना खाना। नहीं बनलै अखन तऽ अधने धैलियै गे। कहलियै कि हमर my phone केने छलै तऽ किछु देर बतियलै हमरा से तऽ कहलकै जे पाहुन कहाँ छथुन तऽ हम कहलियै कि जे मेहमान ओन्ही गेलै तऽ तनिका बात करो ने। हम कहलियै अबै छी तऽ करा दे फोन धरा दिअ। हम कथी बात करू तोरा में से? अब सुनियो ने की कहैया। हम नहीं सुनै ला चाहै छी सबटा के सब दिन एके रंग के बात बजैत रहै कि मेहमान कमाई किया नहीं छी मेहमान कमाई नहीं किया छी। अहाँके कमाई ला नहीं कहत लोग। एते जब दया लागत तऽ कहिने 2-4 लाख रुपया हमरा देते कोनो बिजनेस खोल के हम बैठ रहब। कत्ता से बाबू छलै तऽ दैत न रहल। हां जेन्नी से फोन कर सार के फोन करते हां जीजाजी कमाई किया नहीं छी सजनी के हां मेहमान किया नहीं कमाई छी। ये तो घर से लके बाहर तक बुझी तू सब हमर जीना हराम क देल छै। कमाई ला कहिए त जीना हराम भ गेल। तब जीना हराम क दे सुकून के बुझी चैन के दाना तू हमरा बिना कमाई दुनिया में ककरो गुजारा भेलै आइ तक ले बिना कमाई हम नहीं कमा। अभी बुढ़वा जिंदा है ना अभी जब तक बुढ़वा के देह में जान है देह में ताकत है तब तक वो कमा कमा के देते हम खेबे बैठ के। अहाँ के पाप नहीं चढ़त? पाप कथी के बुढ़वा अहाँ के कमा कमा खुआबै है लोग बाल बच्चा कथी ला जन्माबै है जब जन्माबै तो ओकर पात पालो न करे है। तू लाज धो के राख ले ला खाना ला हमरा भूख लागल मुंह न लगा। आ जाओ कमा के ला मारे भात पसा के ला मारे भात कथा से दिउ। हैं अखन नहीं बनते खाना जाओ कमा के खो भाई ढीर हम मटो खा के फूल लो। बुढ़वा बुढ़िया के पेट में हम पैसा छियै घर के बोझा हम उठा ले छियै त हम नहीं खाते तू खा। हां त खो खो जतन डेली कर जुलुम होइ छै नै कमेते खटते काका। हां की अरे हिनके खोजै छलियै बुझलखिन हमरा तऽ भेटे गेलखिन हमरा। हाँ हिनका खोजै छै गोर लागै छै बिसरि गेलै कते दिन पर भेंट भेलखिन बुझलखिन। की बात बात की रहतै काका हिनके घरे गेल रहियै बुझलखिन तऽ कनिया भेंट भेलै कनिया तेहन तेहन बात कहलक जे कते खुशीसँ गेल रहियै मन तेहन खट्टा भऽ गेल हमर पुतोहु। हाँ बुझलखिन कहाँ दिन भिन भिनौजी भऽ गेलनि आ की कहै छै मंगला बुआ कमाइ खटाइ नहि छनि बेचारी ततेक कानै बाजै छलै जे की कहै छथिन घरो बाँटि देने छै ओ बेटीके बियाह करला हिनकर भाय अबै छनि बुझलखिन। आ देखथुन जे बियाह हेतै तब तऽ घर खाली करऽ पड़तनि से कहत पहिले कतऽ जेथिन से कहत आ कमाइ खटाइ नहि छनि हमरो सबके नहि भेंट होइ छथिन जे हुनका कहबै बुझलखिन। की करियै कनिया कह न बेटा पर आस केने छलियै कि बेटा जे छै से किछु काज करतै। हाँ काज नहि केलकै उमर बीतल जाइ छलै तऽ बियाह करा देलियै बियाह करा देली कहलियै बियाह करा देबै जिम्मेदारी बढ़तै तऽ किछु करतै माथ पर भार पड़तै तऽ करतै से कहै। लेकिन नहि कनिया बैठ कऽ लप लप जे बनै छै सब दिन फरमाइश करै छै ओ बेचारी कनिया दोसर घरसँ आनि कऽ ओतऽ जे रखने छियै पर घरके बेटी छै एते समझाबै छै नहीं बुझऽ वाला छै नहीं बुझऽ वाला छै की करतै बुझलखिन। काकियो भेंट भेल छलखिन काकियो के वएह बात ए कथी काकी कहता तोरा सबटा वएह मोगिया के बिगाड़ल छै वएह बिगाड़ने छथिन वएह बिगाड़ने छै। बाप जे शासन करै छलै हां तऽ बाप के शासन के काटि दै छलै हां धिया पुता छै हां सियान हेतै अपने बुझतै चोरा चोरा के पाइ दै छलै पक्ष लड़ै छलखिन मतलब बेटा के तऽ आइ तऽ कपार पर पड़ल छनि आइ कपार पर पड़ल से पहिले एहि ला लोक कहै छै बाल बच्चा के रब से नहि बा से नहि चाही खाय पिए के दुलार हमरा तऽ गर्दन में फसरी लागि गेल जे हम बियाह करा देलियै ऐ कखनो के ई होइत रहै जे कहीं मौगी के छोड़ि देतै ओ छोड़ के ना देतै छोड़ देतै से दिन छै सब मिलके चूड़ देतै पकड़ि कऽ बुझलखिन आ जबरदस्ती जे छोड़ देतै बियाह लेतै कथी छियै गुड्डी गुड्डा के खेल जाय ओकरा से बियाह कऽ लेतै कहियो किछु नहि रहै छै भात दालि तरकारी बना देलियै या चोखा बनि जाइ छै या चटनिए बना देलहुँ नहि रहै छै। अरे जे भेलै घर में नून रोटी खाइ लए देलियै थारी उठा कऽ सार फेंक दै छै ना इएह डंटा सब पीटिहत पकड़ि कऽ मोन बढ़ल छै बुझलखिन। अखन तक काकी दुनिया के कानै बाजै छलनि जे की कहै छै केना कऽ कमेतै खटेतै कनिया अहाँके भेटत तऽ कहबै। हँ तऽ वएह छै ना हमरा कहै छै आ कि हम घर के बिगाड़ने छै कह कनिया हम की करियै ई की करथिन से कहत पहिले जे कमाइ लए हमरा कहै छै कमाइ लए जे कमा कमा के रुपैया दिअ। ई केना कम कमेथिन से कहत पहिले बेटा लोग अही ला ने पैदा करै छै जे कि जे बेटा अखन पोसै पालै छी त आगा दिन जाके ओ हमरा काम दे से कहत पहिले। हमरा चिंता है कि भैयारी जायब जेतै त हम रहबै कतऽ। वएह न कनिया एते त कहै छलन जे हम चाहै छी जे नैहरा चलि जायब जे कमाइ ला कतौ चलि जाइत त बुढ़वा बुढ़िया ने रहितै त कहतै त 6 महीना 2 महीना रह दैतै घरमे आ तहन कहतियै जे अपने घर बनायब त अहू बहाना से आब कतऽ जेबै अखन से कहत पहिले बुझलखिन। देखै छियै प्रभु प्रभु जे करे जा। केहन हमर बेटा भऽ गेल से नहि जा सब लोक जे ए लड़मुनिया काकी इधर सुन बौआ कत जरना 20-20 किलो जाइ छै यहाँ आब रहि गेल की करबै बौआ की करबै कहै छै जेहने करनी तेहने भरनी अपना मन से करै छियै बुझलियै। सैओ के बैठेने छियै मतलब कक्को बैठिए के खाय है आ बेटो बैठे के खाय है आ एहि दुआरे हमरा घर में झगड़ा होइ है। बौआ अहूँ आर बेटा छै कि नहि अहूँ सबके माय देखियौ घर परिवार कते खुशी से छै भरि दिन खुशी से रहते ये अहाँ के घर हमरा घर परिवार के दुखी कऽ देलक। हमर बाप कमाए नहि है कहे मंगला कमेबे नहि करे मंगला के बाप कमेबे नहि करे तऽ हम किया कमाब। देखियौ अहाँ के बाबू ओना करि रहल यऽ आ हमरा घर में बौआ हमर बेटा जे छै से ई कम कोढ़िया भऽ गेलै एक बेर बात अहाँ सबके चालि से होइ है बुझलियै। अहाँ सब बिगाड़ के रख देने छियै बच्चे से रसा बसा देलियै एक जवान भाई सीधे बियाह कऽ देलियै। कहियै कि जे आब बियाह कऽ दै छियै तऽ सुधरतै सुधरतै। हमरा मिलल रहै तऽ हमरे उल्टे समझाबै कहे हम बाप के पैसा प्रयास करै छियै जएह कुछ कमा के देखा छियै जमीन बेच के खेबै। बाप रे टटीबा केहन मत ओहि पर हम कहलियै काका के जमीन छलो बांटिए देलको हन इतना ये हो। वएह तऽ देखै छियै जे हमरा दियाद में बंटवारा भऽ गेलै आ ब्याह जे छै से आब भऽ गेलै हन जे 15-20 गो दिन छै का हमरा जैधी के बियाह हेतै तऽ सब फेर आबि रहल छथिन हमर दियाद सब बियाह करे ला तब तो घर खाली कर देते तब कत्ता रहते ने हमर दुनू बाप बेटा। ये आदत छूटत अहाँ सबके आब पता चल केकरा घर में रहै ला जेबे बौआ आदत की छूटते कहै छै हेरी गेहरी केना रहै छै लात मुका खाइ छियै भने रहै छियै ओना नहि हेतै केना अहाँ के मिलत ने हमर बेटा भेटा से बेटा के समझा देबै। ककरो ने समझायब दुनू से मिल चुकल छी बुझलियै आ मिलत तऽ हमरा से कटिए जाय है कि कुछ से कुछ कहि जाइ छियै बौआ ना ई सब देखबै छियै त न देखै छियै आब सरदुआ के पता चलतै जब अरे बा कनिया। हां की की हम नहिरा जाइ छियै। नहिरा जाइ छ एतऽ रह के हम की करबै बाबू आबऽ वाला दिन में हमहूँ हिनका पर मुसीबते बन जेबै। बाप रे बाप हिन कते दिन हमरा खेती पथारी से पेट भरैत रहथिन से कहतु न रहला घर नहीं छै। हां चार चैला घर वाला छै कमाइ छै लोग हमरा थू थू कऽ रहल है आ तो जे चलि जबहक तो और हमरा गाम समाज के लोग सब की कहत वएह न आ ई घर जे छिना जतनि महीना दिन 15 दिन बाद त हमरा ल के कतऽ कतऽ बौऐथिन ऐसे नीक छै कि हम नहिरे चलि जाइ। कतऽ कतऽ नहि पाइ के जोगाड़ में गेल छलहुँ हँ जे किछु पाइ अगर भेट जाता 15 दिन के अंदर में घर बना गांव के लोग हमरा घर बना लेथिन फिर कर्जा के सधतै 100 कहै छी 100 सवाल के एक जवाब हिनकर बेटा कमाए किया नहीं जाइ छै बाबू उ कमाए चलि जेतै घर के सब दलिद्रा खत्म भऽ जेतै उ कमाए नहीं जाइ छै आ नहीं ई घर के दुख जाइ की भऽ रहल छै बेग लऽ के जा रहल छियै। हां तऽ जाउ न तऽ की आब भेल ने आब करे ठंडा होइया ने आँय ओहि दिन से जे कहै छी से अहाँ नहीं समझ रहल छी कते बर्दाश्त करतै मौगी त बाप रे बाप ई जखन अबै छै हां ओ किछु भैंस सब नहि होइ छै जतऽ देखलक ऊंच ओहि लगा के सिंह लगा मारल। हां हैया ले डन पिट्टा रे मेला लागल है के नामे कथी के मेला लागल छै देखी त आब जा रहल छै कते बर्दाश्त करतै कनिया बे नहिरा जाइ छै आब रहिया ठाठबै कथी ठीक है ने बेचारी की करतै केकरा से पूछ के जाइ छी तू रे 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 कमा के खुआबै छै एना जे तू कल गेलहन कनिया के ठठबै ला से ई जे घर से बेघर भ जेबी जखन चाचा आब तोरा संग नहीं रहतो हैं ओढ़ेर जेते दोसर मर्दा वाला के जेतै। हां ओकर माय बाप दोसर के दोसर बियाह करतै सठिया गेलै टट्टी करतै ऐ निकम्मा पर रहतै निकम्मा पर कोई दिक्कत नहीं जाय दे सुन जाय दे जाय दे जाय दे लोक नहीं कहै छौ सौसे गांव के लोग थूक फेंक रहल छै कोई ने रास्ता हमरा चला दैया। हम जाइते छियै ना हिनको सबके मन उब गेल छैन त दुनू प्राणी वृद्धाश्रम में चलि जातै सरदुआ के हां सैह करब ई जाय ई जाय या नहीं हम त जेबे करब। चलू अहाँ चलियो त हम किला रहब हम रहबै दुनू बाप पुत के कोढ़िया के बना बना दैया ओना किया जेब हम तोरा पहुंचा दै छै चल चल फेर देख कत्ता तू लके जेब नहीं जेते कत्तो घर में रहती घर में रहबै कोन सुख भोगला कोन सुख भोगला से न पहिने नहीं घर में रहते कोन सुख भोगला कमा कमा के मुद्रा लबै छै घर ठार क लेलिया सिंधी के व्यवस्था कैले ओता चौक पर से अहाँ के टेम्पू पकड़ा नहिरा चलि जेबै हमहूँ चलि जेबै नहिरा लिअ चल। चलू आगू हम चौक पर घर में रह। कैला नाटक करै छै बुढ़ारी में घेढारी करै छै। अच्छा हम बुढ़वा बुढ़िया नाटक करै छियै, ओ पर घर से ले ओहो नाटके कर रहल जाहि छै। दिना तोहर चाचा सब एथुन आ ई घर उजारतै अपन ओहिठमा जे छै से सबटा काम करतै आ तोरा सब सामान फेंक देतौ, ताहि दिन ओ हम नाटक देखै लए नहि रहम, ऐसा मरि जायब, ऐसा हम अपन चलि जाइ छी, जे मन तो से तू कर। ठीक हो, तोरा सबके जे मन में हो ना, जे चाहै छी ना, हम सब किछु नहि चाहै छियै, हम सब चाहै छियै कि सब आदमी मिलकर कमो। तऽ ठीक है, हम जेबै कमाइ लए, हम जेबै काज करै लए। देख अंदर रखा, देख अंदर रखा। जेबही ने रे तू, खो शपथ खो पहिले। केकर शपथ खाओ? टाटी बात ने रे, आज जैसा कम करिया बढ़िया तऽ मुंह पकड़ के दै छौ अथी को। आ नहि गेलियै कमाए तऽ बुझबै। जेबो कमाइ लए, तोरा चक्कर में आब सब हमरा करे पड़त। हाँ, कमाए राजमिस्त्री में खटे पड़त, नहीं तो रिक्शा चलबे पड़त। कोनो इंसान कर्म करे छै जीवन में, कर्म करब। कोनो काज छोट नहि होइ छै। मैं तऽ दुश्मन होइ छौ ने, बहुत मीठा होइ छै, पहिले खो चोरी नहि ने करबै, खो सब तकर बाद हम विश्वास करै से नहि ने फोड़बै। खो ने रे, दुइये पैसा कमाब ने, कोनो 4 पैसा कमा छै, दुइये हम ई कहै छौ तू 10 पाइ कमा, तू 2 रुपैया कमा, 3 रुपैया कमा, धीरे धीरे अपने बढ़ै जेतै। बुंदे बुंदे से समुद्र बनै छै, समझलीही? तऽ ताहि दुआरे भरै छै आ एक एक पैसा के जोड़िए भी तब तक तोरा आगे जे छै तरक्की करमे। ठीक है, हम बात समझ गेलियै। तू सब घर जो, आइ से कि हम अखने से जाइ छै काज पर। हाँ जो, चलू।